के छियै ई झोरा हेतै सब बाप बाप करै आ छै देखै छियै गाड़ी ताड़ी लगेने छै हँ के छी बड़े सप्तारिया बा गोर लागै छी आ, दादी खुश रह नीके रह। कोन बात आ कहले एना ओना कतऽ बुआइ ढानै छी तू दुनू कतऽ बौआ घर जाइ छियै आरो तोरी के बाड़ी गेल रहियै घर जाइ छियै आब आ ए ले ले निके से आ लेकिन कहलियो एक की बेर भोट कना देबही अरे जकरा मन हेतै तकरा मे की देबै बजै छै एह, तरी बता पागल दुनू टा एके बेर संग भए गेल छै जकरा मन तकरा थोड़ी ओ नीक आदमी के देबही तऽ नहि हेतौ जाहि दिना भोट रहतै ने हाँ। जेबै जकरा मन हेतै तकरा मे गिरा देबै चलि एबै आ इहो नेता के खोजऽ पड़तै गा जकरा नीक हेतै तकरा ओ एना ओना करै छै तोरा आरो जे छै ने एकटा तऽ एकर दिमाग कनि घुसकले छौ आ तोहर जे छौ से कनि दिमाग साइड भए गेल छौ बुझली तोरे टा ठिकियाल छौ हँ हँ अरे तऽ- झोरा हँ हँ गो तू नेता नहि छी तू हमरा एजेंट लागै छी बुझली आ- आ एजेंट बुझै छ ककरा कहै छै कान गेलियै हमे दलाल नहि छै दलाल ए। भैंस माल के जे पैकारी करै छै ए, से दलाल आ छियै ई। ओना नहि बाजऽ कि हम नीक एजेंट छियै ओ सब जगह एजेंट नहि छियै हँ तू नीक रहबी ने हमरो आरके 500 टका मे बेचबही अपना लेबही 5 लाख। आ तोरा आरू का जब वहाँ में ओही खुश से रह- गुजर जेतै 500 टका मे हमरा आर के। आ तऽ तोरा आरू के तऽ ओतबे में खुश रहै छी तऽ कथी करियो हम? तोरा आर के एते मे खुश रहै छै। ओ हँ हमरा आरू के कम भए जाइ छै बुझ- बड़े आब ओ दुनिया चलि गेलो। 500 टका दए कऽ 5 साल जे जनता के मुर्गा बनबै छी, आब मुर्गा बने वाला नहि छै। तोरा सनक एजेंट के गाड़ि पर लाद दए कऽ लोग ओहि धार के ओहि पार फेंक देत। ओहिठिना से चुपचाप चलि तोरा जो। सनक 12 बापू से हमरा खोजैत रहे छै 500 टका खातिर गो। खोजैत रहै छ। हाँ। एबरी नहि खोजतौ, बुझि गेलै जन्तु, चिन्ह लेलकै आदमी नेता सबके। भाग एहिठिना से, भाग। चल लेत रहै से। भाग नहि एहिठिना से, भाग न। आ दिन सब बोलबो तऽ हमहूँ जेबै अंगना तऽ हमहूँ खर्रे खर्रा झाटबो। एजेंट सबके बात पर नहि रही। हाँ। मारैत मारैत ठिकादारी लेने छी। आबै छै समझाबै लए लोक।